साला ई हमर ई टायर के तोड़ देलको रे। पत्थर की तोड़लको पत्थर? ई साला पत्थर की तोड़लको। हमने ये पत्थर की चलो। ए साला सुनते का साला हमरा टायर के रखो ना। ए हमर विचार की हो? हां की अपना में मारपीट काहे करही? रे भाई, हमर दांत बड़ा सब सब आए हो। ए हां अकर दांत बड़ी सब सब है, एकर मतलब की भेलो? प्रताप डॉक्टर ला के चल। ओहि खातिर नहीं ए नाम साला चिबाबे सब लगे। नहीं है कोनो चीज हैं, दांत सब सबा है, एकर मतलब नहीं बुझे की भेला। खस्सी बकरी आर खाए के मन करे हो है ना? हाँ एकदम। समझे नहीं है ई छोरा बात के। अरे सब तो बुझलिए खसी मोस बहुते दिन भए गेलो यार खेला। आइ की करल जाय? बाग सार नून ज्यादा डाल नहीं नून निकल जा चार पांच थारी खेले हो छोरा रो, साला खा खा के इतना घिना देलको है। मेहनत कर लिए तो हमरा में आधे देना चलो ई। एगो विचार कर। सबसे ज्यादा ठुसले के या ए साला ते खा खा के नहीं गार चाकर कर लेने है। तो एगो विचार कर, चल खसी उठबल जाए। ओकरा चल, ओकरे पापा छै दुखिया, ओकरे छोड़ी। हां क्या विचार हो? बक्सार ओकरे अरे हम पैसा देबो। देखी तोर खसी रहतो। हां ठीक है कहली। अकर अरबा चर रहतो। अरबा चर साला हमरा फुफुरी लग गेलो। तो ओकरे धोइ के खेबै। अच्छा कुकर में दऽ देबै। हां आ हमर नून रहतो, आय अकर तेल रहतो। ए साला भुटबा देखी रहो कते गर्दन कट्टी करे हो, रे हमर नीमक रहो रे तेलो रहतो तोरे आ नीमको रहे तोरे। ए पत्थर की, ए पत्थर की, हमर पत्थर की मसाला, दारू मसाला, लाबते, ए मसाला, पत्थर की मसाला। दारू लाबते। नहीं, नहीं। आ ई मोटकी ए साला ते ई पैसा देतो, पैसा देबी। सर खाएगा सब लोग। कोनो बात नहीं छै, 2-4 सौ टका की छै तुरंत। हां ए तू एतेटा खसी पहिले देबी तब ना। बक्सार हमरा से खसी नहीं ले दोसरे ब हमर बड़ खच्चर है। छो एकदम पूरा जोर। बाकी यार ब हमर बड़ ए, तू अभी खच्चर है। दगलाई मत बतिया बुझली, सब कुछ सिस्टम भ गेलै, तू एहि बीच में दगलाई आब न। हमरा ले खसी छै एकटा रुक। हां हमर बाबे बड़ मारे बक्सार। हमरो के चिन्ह, हमरो चिन्ह, हम साथ देबो साइड से। एकटा कर न की खसी लाबे आ मारते तो सब गोरा मार खेबी मिल के। एकदम बक्सार ए सार दोगला भरोसा नहीं छै, ई सार ए, मारे साला लगले तो तखन। भाग गेल नहीं बक्सार। नहीं तोरा साथ देतो, पूरा साथ अरे देतो। साला तखन हमहू देखी, छियो ना। हम एते ईमानदार आदमी है ना बुझली, मत पूछ। चल ना चल ले चल ले, चल ले। साला हमर चल ले। बेमानी में, साला हमर बेमानी में कितना ईमानदारी छै। ले चल चल ले चल। चल कह एते माटि गिरल यऽ धिया पुता सब अखन तक नहि आइया बदे साल काटि देबै यऽ, बुझि गेलही? हमर थाकि गेलहुँ यऽ। आबि गेलियै रे, रुक ना रुक, अते रुक ना रे, देख ले तोरो कोद बुढ़ा कोदारि पारै छै। हाँ देखी बुढ़वा कोदारि पारे हो, अकरे बाप हो बुझली। बक्सा तोरा के मार खिबै के हर समय हमरा। ए रुक ना रे, चुप ना। कूल डाउन बाबू। की कर ई मोटकी ई पतर की आ तू जो ओकरा बाप ला ताबिन गप सप करियन बुझली, आना ना करियन ताबिन हमरो के दुनू गोरा जाइ छियौ खसी चोरबै ला बुझली। जो हमर बाबू बड़ अरे जो रे हम अरे तोहर घर छौ, तोरा बुझल छौ सब। बुझल छौ। सब किछु बुझल हो, बात छोड़ हम तोरा दे। साथ रहबो ना। हां चल ठीक है चल। इतना साथ रहतो ना भुट्टी, जो भुट्टी उतार। आब दे साले सबके काटि नहि देलियै तऽ फेर की बुढ़ारीमे हम अखन तक कहै छी कोदारि पारै छियै, आम चूड़ा खा कऽ घरमे पड़ल यऽ दुनू प्राणी। आब दही कनि तब हम देखा हम दैतियै। बुढ़ारीमे हम अखनी एतेक कोदारि पारलहुँ, बौओ रहितियै तऽ नहि पारि। आबै गेलै यऽ तोरा आर करू काम बरदाबै लए। हमरे पर काहे झाँट तू उखाड़ तारा? काम करैमे आबि कऽ बरदाबै जाइ छथि। कना छै तोहर मंगला गो? कदाब गेली बरे तोरे मंगला मिले लिए मंगला सा कथी ले एलै यऽ? काम से आम चूड़ा खा कऽ झोरा घरेमे छै सुतल रहू, कतऽ एलै यऽ खेत? कना के कथी ले काम के बरदाबै लए आबै जाइ छै? मंगला लेल छलियै एगो। की छौ मंगला लए की लए कऽ एलै कह तऽ। सबसे बड़का बात की छै पता छौ? की? तोहर बहुत बड़का फैन छी हम। बहुते बड़का फैन। रे हमरा घरमे दूटा बड़का मर्दी लग पंखा लगल छै रौ। ए बुढ़ू के दिमाग सटिया गेल फैन के। चल बुझली तोरा बुढ़वा के तो उ बातचीत में लगा देने छौ, उलझा देने छौ। आ चल जल्दी से लेबै खसी के आ भागि जाय के छै बुझली। देखी केना हो हैया रौ बाह बाप रे बाप बहुते बड़का हो। बक्सा अते टाका नहीं ले हम बात खूने कर देता है। नहीं कोई बात ना चल ले हुए। हाँ तू लिया तू नहीं तू खोल साला तू हो रहो तोरा सब चीज पता हो। भागी जबू या आ रहो देखै छौ बक खोल। हैं बक देखै छौ खोल ताबा हम ही खोलियो खोल हम अपना बक देखै छौ। अरे वाह एकदम बड़ी मस्त हो। आई तो खून खेबो हम लेग पीस खेबो सब हम मार खेबे रे। हां एकदम मारते त की नहीं मारतो तोरा पहिले ले के जा त दे तकर बाद न तोरा देखबै छौ। चल भाई जल्दी काका एगो बीड़ी दही ने गो देबो बीड़ी रो। हमरा त काम करे करे बुढ़ारियो में हमरा गंजने छौ बुझली न। तू कहिया से बीड़ी पिए छी रो? ए साला हमर दादा के दादा पिए बीड़ी। दुखिया का त बड़ा नीक छै रो बीड़ियो जादा आदमी दुखिया का बड़ी बढ़िया छै। हां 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 रे बौ नीक लोक के कतो जगह नहीं छै। ठीके कही ई गप तू काका ठीके कही। चोर झिनार के बड ये कैला दी जे बुझ गेली नीक लोक हे काका हे हमर के जाय ले छै बुझली एना तोरे लग बुझली हम के जाय छी ले जाय छी। अच्छा जाय जाय जो चल त हम अपन काम कर के चल ना बीड़ी चल ना धै ओने सार तब छील के खा मुतले तो चल कते पारब कर जाय छी घर रोड भए गेल मूल के कि कने आराम करब तब जाके आब। हाँ भगवान हो। अरे तो खस्सी कोना चल गेलै यौ? अगो बाबू सब गौ गौ अगो कतऽ गेलै खस्सी गौ? नहि गेलै गौ कोना छै खस्सी गौ? गौ बाबू सब गौ अगो कोना चलि गेलै गौ? अगो के लए गेलै खस्सी पकड़ि कऽ? गौ बाबू सब गौ घरेमे तऽ खोलि लेलकै खस्सी गौ। अगो आब की करबै? अगो छौरो छलै ओहो नहि छै घरमे गौ। बना गेलै नहि गेलै। बड़े बौआ मंगला रौ गौ बाप गौ कतऽ छौड़ा सब आयल छलैया वएह खस्सी खोलि कऽ ने फिराकमे छलै हमरा गपमे लगा देलकै आ ई आबि कऽ खोला देलकै खस्सी। हमरा तऽ शक दाबैए वही छौड़ा सबपर। आ जा रह जाइ छियै देखै छियै कतऽ छै बैठल ई। आ रह जा दे कनि हमरा आ जतऽ मिलै आ रह जाइ छियै हम। चल पार्टनर चल। अरे आबि गेलै रे। अरे चल ले आब एकदम। ए साला ते कैसा किया करे है रे? सर मार रे खेबे करबै तू एना किया करै छी? सर हमरा बकरी में नहीं भिड़बी। ए साला ते का ए साला ते का ए साला हम नून मसाला ना देबो गछनरियो से बना के साला खा लिया। जो ना जो ना खा लिया जो जो खा लिया जो साला ते ना साला तेरा बूढ़ा बाप के हम कह देलियन त फेर तू कहिया दोस्त है सब गोरा मार के चल हे दोस्त है दोस्त है आते आते खुश नहीं हो। अरे सुधरे अरे सुन आते खुशी नहीं है। पूछी देबो खाय ले पूछी। एकरा पूछी दोस्त रे है दोस्त सुन ना तू कोराम ला के चल इछरा घुसी आबते ले गेले। साला सुन ले देखो हम नून तेल मसाला दे हम साला सीरा खाएब। साला सीरा कोई सरू खाएब ना त गांठ फाड़ देबो। पुछरी खिएबो चल तोरा पुछरी नहीं पुछरी देबो पुछरी खाय ले पुछरी। ए साला पुछरी तू खा साला ते का। अरे चल अरे लेट है हम लेग पीस के लेग पीस नहीं साला तो दुखिया काका त बात जुली चल अरे बकरी काका के ना रे दोस्त कोरा के ले हमर बकरी के। ए साला ते कन खबो त मजा आत त कोरा में की पेटे में चल जेतो। इसका दास सामत आया तो हां चल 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 चलो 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 आइ त करुआ तेल में एकरा फ्राई कर के तेहन के खेबै ना पूरा चली। मंगला रे रो मंगला वही दुनू तीनू टा झोरा के काम छै। हमर खस्सी जे खोलि के लए गेलै ओकरो रे के काम छै बुझली। रे पतर की बड़ा जुआइल हो रे लप लप करे हो यार। हम तो ई खेबै ई वाला। हैं आ साला हम कलेजी खाइब रे। पुछड़ी खाए न पुछड़ी पुछड़ी क्या करो ई वाला ई वाला ई वाला। ए सर हम पुछड़ी तुछड़ी ना खाए हम कलेजी खाए। पतर की कान देब खाए ये साला तोहे कान खाए नहीं चुप हम आ हमर खसी छै तऽ हम बाप के जुझ खेबै। तोरा ई देबो। ए पतरकी देखा ना, अरु अरु हो कि साला तकन पाठी अरु हो की हो? अते बड़ा आरू हो अते। अच्छा। खसी हो, खसी हो। खसी हो ना। रे तू नीमक और लागो रे। चल। जल्दी जल्दी कर। सब चीज लाइव कर देना हियो ना। हां। सब चीज फाइनल हो ना? हां, फाइनल। चल एकदम चल। हेलो दुखे काय करू बनाओ भाई। अरे देखी रे यहाँ झोरा सब खसी खोलना छै मंगला रे, खसी हमर तू खोल के लाबली सब सब मन लगा के हमरा रो। आ खसी हमर खोल ले। हमरा तो लाए ना का। ये मंगला रे। पेट कोस। खसी नहीं खा देते। खसी खसी तोड़ के लाब रे। हां। बकरी नहीं खेल गए। खसियो खोल लेलको मारबो कल करो। बाबा कत रही बारे कत झली खसी खोल के लागल रही कत रो कत रही रो कत रही खसी जो खोल के लागल रो हमरा गैस बन जाय। खसी लागल खोल के रो सबटा झोरा सब लफुआ सब आयल हमरा लग में रो माटिक ढेरी पारे झलियो करे सबटा लागल। ले बड़े कोदर ले चल, हम बकरी ले जियो चल। दूध नहीं रहते ना तो बकरी ला जतिए खोल कर बकरी ला जतिए। हैं रे कर पहले अगाड़ी हो अगाड़ी हो। हाँ आए तो तोहर जान बच गेलो।